नहीं कत्ता चल गेलै टटीवा सरदुआ एक भिनसर गेल से नहीं अभी तक लाने ला एते खाई काल में आइ हम खैले ला नहीं देबै और तहन देबै धिपले देबै सपले रहते ते छै हिनका गरमे गरम खाए ला। घर के देखे एकोटा काम काज नहीं करा, सुबह सुत के उठे या कोदारि लगा चलि जाइए। आइ हम खाही ला नहीं देबै हिनका, ई सब दिन के आदत हम एक दिन में छोड़ा देबै। सुतैया उठैया चलि जाइए। की भेल, कतऽ छी? कतऽ छी देखै छियै ने कतऽ छी से की आबि गेलो ने आब भेल खाय के काल में? टाइम देलियै खेत के, दूटा खेत छलै तकरा टाइम देलियै, लाउ खाय लए लाउ। बड़का काज के कैली हन, टाइम देली हन तऽ। अरे तऽ गाम पर हर फार के काज छै तऽ की करियै, तऽ हम प्लेन चलाबी? अभी नहीं खाना ना बनल। दिया ना तऽ नदी भात बनल अछि? नहीं है भात, रोटी है। रोटी छै तऽ हाँ, लाउ। वो राइते वाला रोटी है, खाब तऽ खाओ, नहीं खाब तऽ जाओ। राइते वाला रोटी रखने छियै? हाँ, अखन की राइते भेल? वाला। अखन नहि बनौलियै? अखन नहीं बनेलियै हन। आ देखियौ अखन अभी दुपहर होइ छै, अखन तक अहाँ खेनाइ नहि बनेलियै। तऽ हम की करियै, दुपहर होइ छै, तीन पहर होइ छै तऽ। ये अहाँके की भऽ गेल, मतलब कि कथी दिन हमरा पर भऽ दिन अहाँ जाय? मतलब दोसरे दिन रंग के भऽ गेली हैं? अहाँके नहाइते लगैया कि दोसरा रंग के तेसरा रंग के अपन चले सुधार छै कि सुबेरे उठ के उठै छै भागि जाइ छी नहि? तऽ काम खेत में नहि करबै तऽ कतऽ खेत काम के करियै, काम अहीं कहू ना। खेते के काम करै छै तऽ खेते के काम करैत रहू। कतऽ हम काम करियै? लाउ खाय लए लाउ किछो। अभी नहि खाना बना। अहाँके तऽ खेबै कोनो रातिमे अथिये तऽ नहि खाउ, हैत। नहि खेबै तऽ नहि खाउ। जखन मन तखन अहाँ जेना मन हैत तेना कऽ दै छियै, कोनो अथिये नहि छै के। अहाँके पता नहि की भऽ गेल की नहि भऽ गेल, आइ देखै छी के सब दिन पर दिन अहाँ अथिये भेल जाइ छी के। पहिले कते चिकन छलियै, केहन नीक गप सब होइ छलै, अखन पता नहि कोन अहाँके जादू मंत्र चलि गेल कि की भेल अहाँके दोसरे रंग के। तऽ कखनो कहै छी ई लाउ तऽ ई नहि यऽ, ई लाउ तऽ ई नहि यऽ, ई करू तऽ ऊ नहि करब, ऊ करब तऽ ई नहि करब। अहाँके की भऽ गेल, की चलैया अहाँके हमरा मनमे? किछु नहि, चलि जाउ बाहर कमाइ, हम सब हमरा सब कुछ ठीक भऽ जायत। अरे तब घर पर खेत पथार छोड़ि दियै जे हाँ बाहर छोड़ि जाउ? दियौ खेत आँय? पथार से हमरा नहि मतलब यऽ, चलि जाउ बाहर। बाहर में थोड़े ल, अपन खेत पथार यऽ तब हम बाहर जाइ दोसर के नौकरी करे ले? अपना घर में लोक जन बन खटैया, हम जाइ छी दोसर जगह नौकरी करे ले। तऽ लाउ ने, देखियौ ने हेतै अथी रोतका रोटी छै कि उएह लाउ, उएह खा लै छी के फेर हमरा जाय पड़तै। ठीक है, दऽ दै छी खाय ला, खाओ आ जाउ। आ खाय काल में ओते हल्ला गुल्ला नहि कोनो करू। कमाइ छी ने जहाँ के देब देब रोटी खाय ला, लिउ खाओ। आ कनि पानि दिअ ने। पानि बा कल या जाके पी लू, जते पियब तते। बताउ ई भला जे संसारे नहि छै का, लोक खटि मरि कऽ अबै छै का, ताहिके बाद ई केहन अथी गप बजै छै कि लोकके अन्न नहि घोटाइ छै। नहि घोटाइया तऽ बेलन लऽ कऽ ठुसि दू, चलि जायत केबरा अंदर हरहरा कऽ। आब ई कोनो गप भेलै? आब अहाँ कहबै कि हम बेलने लऽ के ठुसि दियै तऽ अहूँ बेलने लऽ के खाइत हेबै। खयबो करै छै, कहै छै घोटेबे नहि करैया। खाइ खाइ छी 10 बेर के, खाली भूखे लगैया ना, खाली खाइए खाइ के ले रहै छी। कहै छी बाहर जाला सेहो नहि जाइ छी, कोढ़ी रोगी धले ना कमाई में। ये इहो हमेशा लेबै ले। नहीं खाओ, नहीं हम खाओ नहि तऽ खेबो, जाओ। देखो। जरूरी नहि, कोनो कमा के नहि लबै छी ई पैसा जे देबै। बेसी अथी भऽ गेल ग हमरा लग में। हाँ, जाओ। रह देबै कि नहि रह देबै घर में? अहीं टा खाइ के अहीं टा खाओ, घर है नहि कि हमरो खाइ घर है? ए तऽ आँय? की करू, कमा के लबै छी? की घर करू या कमा के लाबै छी? घरे तऽ कमा के खाओ, बना के खाओ। तऽ नहि करै छी हम काम, अहीं टा काम करै छियै। कथी करै छी? कुछ नहि आँय? करै छी। हमरा जहिया खेती सती भेल तहिया से ये तंग कऽ के रखने है हमरा। कुछ नहि हमरा खेती से होइया, हमरा नहि कुछ चाही, जाओ बाहर। तऽ बाहर गेला से कोनो फायदा होइ छै लोक के? फायदा होइया चाहे नहि, हम चाहै छी कि अहाँ घर पर नहि रहू, अहाँ बाहर जाओ। छोड़ू, नहि खायब, लऽ जाउ। हाँ, नहि खाउ, नहि जाउ। खाउ। नहि खाओ, इहो नहि मिलत। ई मौगी किया एना करै छै? हमरा बुझाइए एकरा कतौ चक्कर उक्कर नहि तऽ छै। ई पहिले बड़ नीक छलै, बड़ बढ़िआँ मान दान करै छलै, आ अखन दिन पर दिन अलगे टाइपके व्यवहार करै छै। रुकू, एकरा हमरा मजा चखबऽ पड़त, कोनो ने कोनो सबक तऽ एकरा सिखबऽ पड़तै। अच्छा हमहूँ नहि सबक सिखा के एकरा छोड़लियै तऽ हमरो नाम नहि नवीन। अच्छा रुकऽ, ठीके छै। ई सारा धुआ टीवा कहिया जेतै कमाइ ला? अबैया एको घंटा नहि होइया, जाइया खेत में से घूम के घर चलि अबै छै। एकरा डर से बिलगो अपना अगना घर छोड़ि देने। कते बढ़िया पहिले अबै छलै, जाइ छलै, बात करै छलै। ओकरो मना कऽ देने कि तू हमरा अगना घर नहि अइहे, तऽ ओहो बेचारा नहि अबैया। ई सारा धुपा के की करू नहि करू, कहै छी बाहरो जाला से बाहरो नहि जाइया। एनते एकरा उछनर करबै ने तऽ अपने बाहर चलि जेतै। सबक एकरा की हमरा सिखेतै? एकरा हम सिखा कऽ चलबै। एकरा बाहर नहि पठा कऽ भेजली, नहि भेजली एकरा बाहर तऽ हमर नाम नहि। एकरा हम बाहर भेजिए कऽ छोड़ब। ये अहाँ कथी कपार पर हाथ दऽ कऽ सोचै छी के? बैठू, हम आबै छी कनि ओनी से। तऽ जा ना, के कहे नहीं जाइला? अहाँ के तऽ काम है घर जाओ, घर से खाना खाओ आ बस भागू खेत में। आ भूख लगा तऽ फेर आए मिनटे मिनटे पर। के माय के की भऽ गेलै मर्दवा के? या यो ठीक छै ने? हे भगवान, अभी तऽ रोटी चिबै छलै, एकरा की भऽ गेलै? के माय गे, ये की भेलियौ? या या चुबै छलै आ की भऽ गेलै नहि जानी। यो ठीक छै यौ, यौ ये भगवान खाली काहे काहे करै छै, जहिया चलते छै हमरा नीक जकाँ नहि रहै दै छै, खाली झगड़े करै छै। कोई ओ नवीन दादा, क्या हुआ बदी? देखियो नहीं बौआ, यो की भऽ अरे बाबा, अभी तो नवीन दादा हमको फोन किया, जो पोल्टा था जल्दी आओ, मार पर जाने का है। ठीक छै बा, कसर दुआ जाइ छलै या काम करे। हमको फोन किया तो हम आए ऐसे मिलने को। चलिए पूरी बाबा। डॉक्टर तैयो। पूरी बाबा। आय की ओ भेलै? मोदी। आय ये तो मर गया। मार गया। ओ नवीन दादा, नवीन दादा मर गया रे बाबा। नवीन दादा, ओ नवीन दादा मर गया। ओ मोदी, अभी वो एक काज करो, घर में कोनो धोती है ला दो, इसको उड़ा देता है। नवीन दादा मर गया रे, रोटी खा के चल गया नवीन दादा। रोटी खा के मर गया नवीन दादा। पूरी बाबा हमको फोन किया, कितना अच्छा लगता था देखना में। बोली तुम लोग को हमको भाई सबको बुला के लाता है। और बाबा हम सबको बोल के आता है। की भेलै भौजी आइ, की भेलै? आँय? ये मार गेलै बौआ यो। बाबू हो। ये केना बाप रे बाप। ओ भैया हो। ओ केना उताने खुरी मर गेला। भौजी ये। भौजी बोलू ना। घर वाला मर गेलै कि ने? हम छी कि ना बुझबै, दोसर घर वाला जिंदा है। ठीक है बौआ, या तो है कि तक हमरा जिंदा रहे पड़तै यो। भौजी ये भौजी। बोलू ना बौआ यो। भौजी ये बोलू ना यो। अही दुआरे हम बियाह नहीं केली। यो भले कैली अहाँ नहीं बियाह कैली। भौजी ये। बियाह करबै मरि गेलै, मरि गेलै। भले भाइ के मरि गेलै। अपना दुको चल आइए मंदिर में बियाह कर ले। एगो काम करू ना, हाँ। भैया के फेंक दिया है। छोड़ दो, भागो आप। कचरा रह दियो, मर पड़ल रहते। भाग। देखै छी छौड़ा एकदम, एकरा तऽ पहिले से हमरा शंका छल कि इएह हमरा कनियाके पटौने है। आ देखी ने केना हमरा आगूमे ओ डांस कऽ रहल है दुनू एकदम घेटा जोड़ी कऽ के। एकरा तऽ हम अखन तऽ देखबै छियै, 4 बेट मारबै कि तेहामे ई मुत मुत भरतै। अब रुक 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 रुक। मरि गेलै नाम नाम भैया, मरि गेलै नाम नाम, हमर भौजी जिंदे है। I love you, I love you, I love you, I love you, I love you. कहिया बियाह करबै? अच्छा हम आइए मंदिर में हम कॉलेज। आइए। हाँ। भैया के फेंक दिए तो उधार। छोड़ दी सर दुआ के। चलो ना तो मंदिर में बियाह हो गया अब ना। चल, चल, चल। अपने लोग सब फेंक देंगे। हाँ, हाँ। मंदिर में। हाँ। मैं भूत गई। रे आहा आहा जे अहाँ जे एना जे करै छियै, आँय? की बुझाएगा हम मरि जाए? आँय? हम जे मरबै, हम जे मरबै तऽ तू हमर बाल बच्चा के तू तू देखभाल करबही? हैं, तू भागा तऽ सब आइ दिन से हमरा घर पर तऽ तोरा हम देखा दै छियौ। हाँ, आ ई मोगिया के इएह दुआरे हम कहै छलियै कि एकरा चक्कर ककरो से जरूर छै, आ ई बात नहि बुझै छल कि चक्कर नहि छै। का हम तऽ अपने महा बुझक्कर छी। तोरा तऽ हम परीक्षा लै छलियौ, तोरा तऽ हम सबक सिखबै छलियौ कि हम मरे के एक्टिंग करै छियै, तब तोरा हम देखबै छियौ। चल बाकल कहीं के, हम मरब मर तू, मर तो तोहर बाप, मर तो खानदान, हम मरै छी का।